नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। पिछला 24 घंटा में देश भर 332 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार आई 7,590 टा पीसीआर परीक्षण कयल गेल में 305 आ 2,330 टा एंटीजन परीक्षण कयल गेल में 27 गोटे में क जमा 332 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल। अहिना बीतल 24 घंटा में थप 4 गोटे संक्रमित के मृत्यु भेल त 332 गोटे कोरोना संक्रमण से पिछला 24 घंटा में नीक भेल छनि। अखन देश भरि 7,369 गोटे सक्रिय संक्रमित सेहो रहल अछि। उच्च अदालत जनकपुर आगा प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा के राजीनामा मांग करैत कानून व्यवसायी सब धरना देने अछि। अदालत के मूल गेट अवरुद्ध करैत कानून व्यवसायी सब धरना सहित विरोध सभा केने छनि। नेपाल बार एसोसिएशन जनकपुर के अध्यक्ष किशोरी शाह के अगुवाई में कानून व्यवसायी सब बीतल 3 दिन से उच्च अदालत के मूल गेट अवरुद्ध करैत धरना में बैसल छनि। जनता के आस्था रहल स्वतंत्र न्यायपालिका प्रति प्रधान न्यायाधीश के कारण ओ सब धुआ गेल आ न्यायालय विश्वास घटल जिक्र करैत नेपाल बार एसोसिएशन के महासचिव लीलामणि पौडेल राजीनामा देबहीटा परत जिक्र केलनि। ओ न्यायाधीश हरिकृष्ण कार्की बुझेने प्रतिवेदन लागू कर पर अपना सबके एक सूत्रीय मांग पूरा नहीं कयल गेल धरि बार एसोसिएशन केंद्रीय समिति के आंदोलन के ऐक्यबद्धता करैत धरना में बैसल जानकारी देलनि। प्रधान न्यायाधीश अपना स्वार्थ पूर्ति के लेल स्वतंत्र निकाय न्यायपालिका के कार्यपालिका आ व्यवस्थापन संग समझौता केने वरिष्ठ अधिवक्ता सुरेंद्र महतो के आरोप रहल अछि। जनमत माइट यात्रा के लेल जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सीके राउत आज लुम्बिनी प्रस्थान केने छनि। हुनका जनकपुर स्थित पार्टी सचिवालय में नेता कार्यकर्ता विदाई केने छलनि। डॉक्टर राउत के नेतृत्व में अगहन 10 गते लुम्बिनी से मेची महाकाली धरि जनमत माटो यात्रा कर लागल अछि। मधेश के सब जिला के गांव शहर के माइट संकलन कर लेल अध्यक्ष डॉक्टर राउत मेची महाकाली यात्रा कर जनमत पार्टी जानकारी देलनि। सब गांव शहर के माइट संकलन क मधेश एकता उद्यान निर्माण कर निर्णय जनमत पार्टी केने छल। वह निर्णय बमोजिम माइट संकलन लेल डॉक्टर राउत यात्रा प्रारंभ केने छनि। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल एमाले के सूर्य में ग्रहण लागि चुकल जिक्र केने छनि। आज जनकपुर धाम स्थित प्रदेश पार्टी कार्यालय के उद्घाटन करैत अध्यक्ष नेपाल या धारणा रखलनि। नेपाल कहलैत सूर्य के रौद नहीं देखाओ, अहाँ सबके सूर्य में ग्रहण लागि चुकल अछि। एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली के कारण से सूर्य में ग्रहण लागल ओ टिप्पणी केलथि। एमालेको अवस्था चुनावपछि एमालेको हालत बिचरा बिहार बिजोग मतमेषमा जन्मेको मान्छे माधव नेपाल रौतहट जिल्लामा त होइन, त्यही पनि विषय त हजारौं छ, कुन विषयमा लिएको छ? हामी सबैले समानताको अधिकार दिन चाहन्छौँ। नेपालको राष्ट्रियता, राष्ट्रिय नेपालको स्वाधीनताको पक्षमा पर्ने 100% देशभक्त शक्तिको रूपमा, समुदायको रूपमा हामीले सबै समुदायलाई, नेपालको मधेसी समुदाय हुन्, जनजाति समुदाय हुन्, मधेसी आदिवासी जनजाति हुन्, दलित हुन्, मुस्लिम हुन्, थारू हुन्, सबै समुदायहरू 126-36 जात जातिका सबै समुदायहरूको बीचको एकताको। नेकपा इसमें जनता के आकर्षक देख के ओली अंट संट बाइज रहल। नेकपा एक्स में किसान मजबूत युवा के आकर्षक देख के ओली चिंतित भेल छनि। हुनका छटपटाहट सेहो भ रहल नेपाल के कहब छल। आगामी चुनाव धरि हुनकर हालत बेचारा जेहन भ जाइत ओली दक्षिण दिशा में चलि रहल आरोप लगौने छनि। प्रदेश 2 के नामाकरण आ स्थानीय राजधानी संबंध में पार्टी के आधिकारिक निर्णय नहीं आयल बतौलनि, मुदा राजधानी जनकपुरे होब संकेत देने छनि। जनता समाजवादी पार्टी नेपाल के कार्यकारिणी समिति के बैसार में प्रदेश 2 मुख्यमंत्री लालबाबू राउत के राजीनामा मांग कयल गेल अछि। जसपा नेपालक किछु कार्यकारिणी समिति के सदस्य अपने पार्टी से मुख्यमंत्री बनल राउत के राजीनामा मांग केने अछि। पार्टी में छलफल नहीं क क मंत्री हटेने तथा नियुक्ति समेत अपने से केने जिक्र करैत मुख्यमंत्री राउत के राजीनामा मांग कयल गेल अछि। प्रदेश 2 सरकार के मंत्री से किछ हफ्ता पहिने पद मुक्त कयल गेल राम नरेश राय अपने के पार्टी छलफल नहीं क बिना कारण मंत्री पद से हटेने हमर अपमान कयल गेल उपराग व्यक्त केलथि। बैसार में डॉक्टर बाबूराम भट्टराई, महेंद्र यादव पक्षधर किछ नेता समेत मुख्यमंत्री राउत के राजीनामा मांग केने पार्टी स्रोत के दावी अछि। ओ सब पार्टी अध्यक्ष उपेंद्र यादव के कार्यशैली प्रति सेहो असंतुष्टि जनौने छनि। बैसार में नेता सब अध्यक्ष यादव पार्टी भीतर एक पक्षीय रूप में आगा बढ़ लागल कहि क आलोचना सेहो केने पार्टी स्रोत दावी केलक अछि। स्रोत के अनुसार पार्टी भीतर विधि आ पद्धति के मजाक उड़ाओल गेल नेता सब आरोप लगौलनि। धनसा में चल रहल विंगर से खसि के एक गोटे विद्यार्थी के मृत्यु भेल अछि। धनसा के धारापानी बहुमुखी कैंपस में बीबीएस पहिल वर्ष में अध्ययनरत धनसा धाम नगर पालिका 7 भवानीपुर के 18 वर्षक पूजा कुमारी महतो के आइ भिनसर मृत्यु भेल अछि। आइ भिनसर 7 बजे के समय में पूर्व से पश्चिम दिस आबि रहल ना 1 ज 7049 नंबर के विंगर के गेट काट में से गिरला से हुनका घटनास्थले में मृत्यु भेल। इलाका प्रहरी कार्यालय ढलकेबर के प्रहरी निरीक्षक प्रदीप सुवेदी जानकारी देलनि। चलि रहल समय गेट के कात में से गिरल पूजा के माथ में अधिक चोट लगला के कारण घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने अछि। ओ कॉलेज के कोनो काजक लेल ढलकेबर दिस जा रहल समय दुर्घटना में पैर के मृत्यु भेल प्रहरी अनुमान केने अछि। पूजा के लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर आना गेल आल आ बिंगर चालक के नियंत्रण में ल क घटना विषय में थप अनुसंधान भ रहल इलाका प्रहरी कार्यालय ढलकेबर जानकारी देने अछि। प्रदेश 2 प्रदेश सभा के 8म अधिवेशन अघन 29 गते के लेल आह्वान कयल गेल अछि। 4 दलीय गठबंधन के प्रदेश 2 में सरकार बनलाक बाद पहिल बेर प्रदेश सभा के अधिवेशन बजाओल गेल अछि। प्रदेश 2 के नामाकरण आ राजधानी के विषय में अखन धरि बात नहीं मिलल अछि त प्रदेश 2 सरकार के 2/3 से बेसी सभासद के समर्थन रहल अछि। सरकार में सहभागी दल सब बीच नाम आ राजधानी के विषय में सहमति अखन धरि नहीं भेल अछि। प्रदेश के नाम आ राजधानी के लेल सभामुख सरोज कुमार राय यादव 7म अधिवेशन में प्रदेश सरकार के रूलिंग केने छल। प्रदेश के नामाकरण आ राजधानी तोक प्रदेश सरकार प्रदेश सभा में प्रस्तुत केने प्रस्ताव एक बेर असफल भ चुकल अछि। प्रदेश सरकार के नेतृत्व कर रहल जनता समाजवादी पार्टी जसपा मधेश प्रदेश आ राजधानी जनकपुर प्रस्ताव केने अछि। एहि प्रस्ताव के पक्ष में अखन के लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा रहल देखल गेल अछि। प्रमुख प्रतिपक्ष दल बनल लोसपा मधेश प्रदेश आ जनकपुर धाम राजधानी के पक्ष में रह प्रतिबद्धता जनबैत आयल छनि। मधेश प्रदेश आ राजधानी जनकपुर धाम के लोसपा पूर्ण समर्थन केने लोसपा के प्रमुख सचेतक परमेश्वर शाह कहलनि सरकार आन प्रस्ताव के पारित कराब लोसपा लागि पड़ल अछि। नेपाली कांग्रेस, नेकपा माओवादी केंद्र आ नेकपा एस मधेश प्रदेश नाम प्रति विरोध जनबैत सेहो आयल अछि। सरकार में रहल नेका संसदीय दल के नेता समेत रहल भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव प्रदेश के नाम आ राजधानी संबंध में सत्तारूढ़ दल सब बीच छलफल नहीं भेल बतौलनि। मधेश सरकार के पक्ष में कांग्रेस पार्टी नहीं रहल छनि। ओ कहलनि मिथिला भोजपुरा प्रदेश नामाकरण होब नेका के अडान यथावत रहल अछि, मुदा सहमति के लेल मध्य बिंदु खोजऽ चाहने एहिमे कोनो बाध्यात्मक अवस्था नहीं रहल हुनकर कहब अछि। प्रदेश के राजधानी जनकपुर धाम के कांग्रेस पार्टी समर्थन कर मंत्री यादव जानकारी देलनि। टाटा सुमो के टक्कर से सरलाही में 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मंगल दिन साँझ बागमती नगरपालिका वार्ड नंबर 10 केराबाड़ी स्थित करमैया के बरहतवा दिस जा रहल BR 05 PA 7199 number के टाटा सुमो विपरीत दिशा से आबि रहल ज 12 प 9907 नंबर के मोटरसाइकिल के टक्कर देने छल। टाटा सुमो के टक्कर से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में जिला के हरिवन नगरपालिका वार्ड नंबर 7 25 वर्षक देव मोक्तान आ 23 वर्षक मिलन ब्लोन रहल जिला प्रहरी कार्यालय सरलाही के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब साहेब उपरीक्षक माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। टाटा सुमो के टक्कर से मोटरसाइकिल में सवार घायल भेल मोक्तान के नमूना अस्पताल हरिवन में लऽ जाओल गेल समय चिकित्सक मृत्यु घोषणा केने छलनि। तहिना ब्लोन के दुनू हाथ पैर में चोट लागि कऽ गंभीर बनलाक बाद वीरगंज रेफर कयल गेल समय गंडक हेल्थ केयर में पहुंचल बाद चिकित्सक हुनको मृत्यु घोषणा केने प्रवक्ता बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। टाटा सुमो आ चालक प्रहरी नियंत्रण में रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। अर्थमंत्री जनार्दन शर्मा निजी क्षेत्र के सहूलियत देव संदर्भ में सरकार सचेत रहल जिक्र केलथि। नेपाल आर्थिक पत्रकार संघ नाफीज आयोजना के ने जनरल सार्वजनिक तथा पत्रकार सम्मान कार्यक्रम में मंत्री शर्मा अर्थतंत्र के पुनरुत्थान तथा आर्थिक विकास में सार्वजनिक निजी क्षेत्र के साझेदारी तथा निजी क्षेत्र के सहभागिता महत्वपूर्ण रहैत आयल जिक्र करैत निजी क्षेत्र के सहूलियत देव संदर्भ में सरकार सचेत रहल जानकारी देलनि। ओ निजी क्षेत्र के देल जाय वाला सहूलियत क्षेत्र के संबंध में अध्ययन में रहल धारणा रखने छनि। अर्थमंत्री शर्मा बजट निके छोट आकार के रहलो पर सामाजिक आर्थिक पूर्वाधार के क्षेत्र, स्वास्थ्य शिक्षा के क्षेत्र के विकास के लेल अर्थतंत्र विकास में जोड़ देव पर उल्लेख केलथि। गरेर विभिन्न क्षेत्रमा उहाँहरूलाई प्रोत्साहित गरेर अगाडि लगाउनु पर्छ भन्ने लाग्दछ। मैले यहाँ अहिले यहाँहरू मार्फत यहाँ प्रतिनिधि हुनुहुन्छ, विभिन्न सङ्घ संस्थाका अध्यक्षहरू, कार्यभार अध्यक्षहरू सबै यहाँ हुनुहुन्छ। अब हाम्रो यहाँ विकासको लागि तपाईँहरूको ध्यान पूर्वाधार निर्माणतिर पनि म आकर्षित गर्न चाहन्छु। अब हामीले सबै कुरा सरकारले मात्रै बनाउने, कतिपय कुरा निजी क्षेत्रलाई दिने विचार छ। कतिपय महत्त्वपूर्ण सडक तपाईँहरूले सञ्चालन गरेर टोल उठाएर किन त्यसलाई एउटा व्यावसायिक रूपमा विकास नगर्नु? कतिपय फास्ट तहिना राष्ट्र बैंक के गवर्नर महाप्रसाद अधिकारी 5.9% विश्व अर्थतंत्र विस्तार होव प्रक्षेपण भरल संदर्भ में जोड़ैत नेपाल में सेहो कोविड के बाद अर्थतंत्र में नीक भेल जिक्र केलथि। 7% को कमी हामी देख्छौँ 3 महिनाको डेटाहरू हेर्दा। त्यसको असर स्वरूप हाम्रो बाह्य क्षेत्रमा करेन्ट एकाउन्टको डेफिसिट लगभग 51 अर्ब 3 महिनामा, त्यसरी 76 अर्बको ब्यालेन्स सिट चाहिँ नेगेटिभ भइरहेको अवस्था। गवर्नर अधिकारी समग्र आर्थिक प्रणाली जोगा अब अपने प्रयासरत राष्ट्रीय बैंक सकदो प्रयास कई रहल समेत जिक्र केने छलनि। प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा के राजीनामा मांग करैत नेपाल बार एसोसिएशन बुधदिन सेहो सर्वोच्च परिसर में धरना देने अछि। धरना के क्रम में सहभागी अधिवक्ता वकील सब प्रधान न्यायाधीश विरुद्ध जोड़ तोड़ से नारा लगौलनि। ओ सब प्रधान न्यायाधीश के राजीनामा नहीं आयल धरि आंदोलन जारी राखत चेतावनी समेत देने छनि। सर्वोच्च में धरना देने बाद बार के पदाधिकारी सब बीच उच्च अदालत पाटन में धरना के लेल पहुंचल छल। बार के आंदोलन अंतर्गत बुध दिन देश भर के उच्च अदालत में प्रदर्शन कयल गेल तो उपत्यका के उच्च अदालत पाटन सहित देश भर के 18 उच्च अदालत में बार 2 घंटा कार्यपट्टी सहित के धरना आ विरोध कार्यक्रम आयोजना केलक अछि। 12 बृहस्पति दिन काठमांडू में सर्वोच्च सब बालुवाटार धरि मार्च पास कर जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान सरकार अफगानिस्तान के 2 करोड़ 80 लाख डॉलर बराबर के मानवीय सहयोग के घोषणा केलक अछि। प्रधानमंत्री इमरान खान, सेना प्रमुख क्वामर जावेद बाजवा, मंत्री सब, राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार लगायत के सरकार के उच्च पदस्थ अधिकारी सब संग के भेंट घाट के बाद अफगानिस्तान के मानवीय सहयोग के घोषणा केलक अछि। प्रधानमंत्री खान 2 करोड़ 80 लाख डॉलर बराबर के मानवीय सहायता के समग्र सामग्री तत्काल अफगानिस्तान में डुबानी कर निर्देशन देने सरकार जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। पाकिस्तान 50,000 मीट्रिक टन गहूम, आपातकालीन मेडिकल उपकरण आ जाड़ में प्रयोग कयल जाय वाला कम्बल लगायत के सामग्री अफगानिस्तान पठाबऽ लागल अछि। किछु समय पहिने अफगानिस्तान सरकार अपन देश से निर्यात होइत आयल निश्चित सामग्री सबके दाम समेत घटौने छल। भारत मानवीय सहायता स्वरूप अफगानिस्तान पठेने 50,000 मेट्रिक टन गहुम ढुवानी के लेल अनुमति देब सेहो पाकिस्तान जानकारी देने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।